रोहजमा नजर गड़ा कऽ मौसी पर तू ताकै छै, बौआ के कनाबै छै ना। डाली मे देने छियौ चाउर, मौसी दऽ देबौ निछोर। रो डाली मे देने छियौ चाउर, मौसी दऽ देबौ निछोर। आब तू कनखी मारि कऽ, आब तू कनखी मारि कऽ मामी के पटाबै छै, बौआ के कनाबै छै ना। हजमा नजर गड़ा कऽ मौसी पर तू ताकै छै, बौआ के कनाबै छै ना। ई हमर लिखल बहुत सुंदर मूड़न उपनयन के गीत सोनी चौधरी झा और निखिल महादेव झा जी के स्वर में रिलीज अछि। बहुत सुंदर, अहाँ सब एक बेर जाकऽ सोनी चौधरी झा यूट्यूब चैनल पर जाकऽ विजिट करी और सुनी। एखन बहुत रास अपन मिथिला में से शुभ उपनयन अछि, ओहिमे अहाँ सब गाबी और एक बेर पूरा गीत अहाँ सब सुनि के देखिए, बहुत नीक लागत। बहुत सुंदर से ओ सब गेने छथि। बस हम एकटा अंतरा अहाँ सबके सुनेलहुँ और अहाँ सब देखबै अहाँ सबके केहन लागत। अपन अपन कमेंट, अपन अपन आशीर्वाद जरूर देबै। हम मिलै छी अगिला वीडियो में, ताबत तक लेल सब गोटाके जय सियाराम, जय मिथिला धाम।